स्मृति पर्व समारोह के अवसर पर सबसे पहले भाई जे मंच पर उपस्थित छथिन हमारे मंडल पुलिस पदाधिकारी बेनीपट्टी, मंच पर उपस्थित सभी अतिथिगण, जते मंच पर ही मिथिला रत्न के रूप में कुंज बिहारी जी जानल जाय छथिन, अजीत आजाद जी के साथ जे उनकर पूरा टीम आयल छथिन मिथिला कवि के, अहाँ सब गोटा के और एतऽ जते लोग उपस्थित छी, संबोधन मिथिला में कोई मैथिली में कह रहल छी। कारण ई अछि कि मंच छै मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह, तो प्रशासनिक पदाधिकारी से हटि कऽ, चूँकि मनोज जी पहले कहि देलखिन हँ कि मिथिला के पुत्र छी तो मैथिली में ही बाजब। महाकवि विद्यापति के आइ कार्यक्रम छै। महाकवि विद्यापति जे मिथिला और मैथिली के कोन स्तर तक लऽ कऽ गेलखिन हँ, ओकरा कोनो पहचान देबऽ के जरूरत नहीं अछि। हम सब गोटा जानै छी कि महाकवि विद्यापति ओ महापुरुष छथिन, हमरा जते हम जानै छी बुझै छी शायद ही कोनो महापुरुष हेथिन जिनका हर जगह पर, केवल बिहार केवल मिथिला क्षेत्र नहीं कहूँ, केवल बिहार नहीं कहूँ, केवल पूरे भारत नहीं कहूँ, बल्कि पूरे अंतर्राष्ट्रीय स्तर पर अलग अलग जगह पर इनकर समारोह आयोजित कयल जाइ छै। तऽ एहन महापुरुष अपन धरती पर जन्म लेने छथिन। कोई धरती के अगर पुत्र कहावत के सम्मान हमरा सबके भेटैया तो हम सब धन्य छी एहि मंच पर के बैसल छी जते लोग। मिथिला और मैथिल के हम बहुत छोट रही स्टूडेंट लाइफ में, संयोग अछि आइ चंद्रमणि जी एहि मंच पर छथिन, हम बहुत छोट से हिनका सुनने छी, बाकी सब गोटा के तो धीरे धीरे सुन रहल छी, हिनका बहुत छोट से हम सुनने छी। ओहि समय पिताजी हमर कोषाध्यक्ष रहथिन मिथिला विद्यापति पर्व समारोह के, ओतऽ जइए हम सब देखल, मतलब मिथिला के प्रति जब प्रेम, मैथिली के प्रति जब प्रेम छै, ओ जे ई सब बढ़ेने रहथिन, आइ फेर अहाँ सब ओकरा सम्हारि रहल छी पूरा तरीका से ई मिथिला के और मैथिली के। आ कुंज बिहारी जी अपन गीत संगीत के माध्यम से जे ओकरा पहुंचा देलखिन हँ। जेना डीएसपी साहब कहलखिन कि बहुत समय जे हिनकर आइ के महत्वपूर्ण समय हिनकर छै, आ हिनके लिखल गीत छै कि मंगलमय दिन आयो जो है पाहुन छै ते आयो। तऽ आइ के पाहुन जे छथिन ई सब गोटा जतऽ बैसल छथिन कवि सब वएह छथिन, पाहुन बनि कऽ नहि एलखिन अहाँ सबके बीच में, ई अपन सबके जे गीत आ संगीत के लऽ कऽ अहाँ सबके अपन अपन थाल में जे हिनकर सबके जे शैली छै कवि पाठ के, ओहि शैली में अलग अलग थाल में अपन कविता के अहाँ सब लोग परोस देते। तो ई अहाँ सबके सौभाग्य अछि एहन महान कवि सबके अहाँ सबके सुनऽ के मौका भेटत, आ हिनका सबके माध्यम से हम सब मिथिला और मैथिली के जे प्रचार अलग अलग जगह पर बहुत व्यापक स्तर पर भऽ रहल अछि। तऽ अहाँ सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। हमर सबके सौभाग्य, हमर सौभाग्य, डीएसपी साहब के सौभाग्य कि हम सब एहि कार्यक्रम के अतः उद्घाटन करता या मुख्य अतिथि के रूप में उपस्थित भऽ रहल छी। एहि के लेल मिथिला सर्वांगीण विकास संस्थान के अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभी सदस्य, सभी पदाधिकारी जे छै सब गोटा के बहुत बहुत अहाँ सब बधाई के पात्र छी। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद।